तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया, तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। मैंने भी अपना दिल ये जा तेरे नाम कर दिया। कदीमा के कते फूल एगो छै। बहुत तोरा समरै नहि छौ, केकरा दिल में जाइ छी नाम करै ले? आँय? गानो गेनाइ गुनाह है की? आँय? गाना गाबै छी भरि दिन के, तोरा गाने सुझै छौ? आँय, कतौ जेबही बाहर भीतर कमाइ ले आ 2 रुपैआ के जे आमदनी कऽ कऽ अनबही से नहि सुझाइ छौ? कतऽ जइए कमाइ लए? आँय? कतऽ के देतै काज? एते लोग कतऽ जाइ छै कमाइ ले? बम्बई, दिल्ली, कलकत्ता, हरियाणा, पंजाब जाइ छै कमाइ ले। आँय? हमरा हरियाणा पंजाब नहि देखल है जे हम जाउ कतौ कमाइ लए। अच्छा, तोरा घर में खाले घुसनाइ सुझल छौ, तोरा चार थरिया के खेनाइ सुझल छौ आ आ घर में मौगी सब तोरा ओकर धूल और नहि सुखल फेर छौ। कहै छौ हाथ नहि लगा दे, कहि देलियौ हम। हाथ नहि लगा के तोरा खपरी से मारबो। एक बार बता, मर्दाबा हम छै कि मर्दाबा तू छै? रे तू हाँ? तऽ मर्दावा के नाम पर कलंक मर्दाबा हम छै कि मर्दाबा तू छै? मर्दावा के नाम पर कलंक छी। आ कथी के मर्दावा रे? कथी के मर्दावा? चुपचाप रह, जे भेट रहल नमक रोटी खुआ, चुपचाप आराम से पड़ल। रे बहुत पोता, चुपचाप जे खेतो घर में आ पड़ल रहो, ओ खा के तो पे नहीं छौ। आँय ने आन के दै छी। खाए के नहीं उपाय है तो कोटा मिले वाला अगला महीना में, चार गो हम उठा के दऽ देबो, कोटा वाला खइहे। अच्छा, आ ता तक तोर करेजी खैबौ? आँय, कथी खबर है? नैरा फोन कऽ दही लऽ के तो। हमर बाप तोरा माय के से छलौ? आँय? फेर कह दै छौ उल्टा सीधा नहीं बात जे कह उल्टा दे सीधा। तो मार के पटा कऽ देबै। मार भी उठा उठा पटकाबो तोरा। उठा कथी उठा बुझाइ पटक छौ रे? दिही। आँय रे टाटी वाला रे, रे मारकी वाला, हे जा वाला रे। हाँ? गाड़ी दे गे, गाड़ी दे। तोरा कमाइ खटै ले, कमाइ खटै ले धाइ ने छौ रे? गाड़ी दे, गाड़ी गाड़ी दे। पे देबो, गाड़ी पे देबो। खाइ छा भरि दिला पड़ल छै गाड़ी। रे कहते हिम्मत तू हमरा पर हाथ उठेबे, लोल के फूड़ देबो। तोरा थुरि देबो। फूड़ देबो। थुरि देबो तोरा बढ़िया के तरीका रे। हैं? आबै है बड़का अथी करे। बड़का अथी रे, हे जा। हट, हम नहि कमेबो, नहि कमेबो। एगो लिपस्टिक पाउडर आनि कऽ तऽ दै के उपाय नहि छौ। हां, घर में लिपस्टिक साग पाउडर सब्जी दै आनि छै। कऽ से नहि उपाय छै। देखो। आँय? लागो लागो, हमरे बुझलो कुछो। अरे किया तू दुनू प्राणी झगड़ा करै छै? हम ओतऽ गाय के घास लगे छिटालियै ना बथान पर राखि देलियै हन आ कहलियै जे कतऽ गेलै हमर बेटा, तब ई दुनू प्राणी हरदम झगड़े करैत रहै छै। की भेलै रे? दम झगड़ा करे। माँ, एक बात तऽ जनै छी, अभी केहन स्थिति चलि एलै हन। लॉकडाउन लागल है, कतौ काम नहि भेट रहल है कन। आँय, कतौ कंपनी में जाइ छै तऽ भगा दै है। लॉकडाउन तऽ लगबे कैले, आइ पहिला भेलै, दूसरा भेलै। आब सुनलियै हन कि ओ आबै छलियै तऽ ओहि टोलामे हम घास लगाबै छलियै तऽ सब की बाजै छलै जे तीसरा चरण जे छै लहर आब ने नीक आबै वाला छै लॉकडाउन ये। ई कनिया, मगिया के देखी, दोसर के सिहनता करे। नमरा के धैने छो आ ये कनिया, ये तू पुरनिया घर में हम नून रोटी खा के कै दिन रहबै घर में? आ एगो हमरा ऐसनो पाउडर एकरा नहीं। दही लेग पीस दही आर के दोसर के पीस। शक करे, ई झोपड़ी में नहीं गुजर करते है, जेते कोठा वाला महल में रहे ले। रहब ना। ये कनिया। तोरा दिया पड़तौ सब। कतऽसँ देतै? हाँ? भगवान गरीब के जन्म देलखन गरीब में, एहि गरीब के हालात जे भगवाने जे छै से ओ अमीर बनेथिन आ अमीर लोकके जे परतर करबै तऽ कतऽसँ? एक पैसा कमाइ छै तऽ एके पैसामे नहि गुजारा कटबै कि चारि पैसाके अहाँ खोजि रहल छियै? एना ने कनिया? अहाँ बजै छी कि जेनाकि मझधार में डूबै छै ने तऽ भगवानो के लोग पुकारै छै तऽ भगवानो कहै छै जे हाथ पैर लार के ऊपर हो। आ अहाँ दुनू माय बेटा नहि तऽ नहि कहतै भगवान डूबै छियै, डूबै छै, तू ही आगू कनिया, बढ़। तऽ तें ने कहलहुँ जे गए भगवान में। के अहाँ अथी करू। भगवान हमरा ज्यादा टेंशन दे दिमाग में कहीं नहीं ज्यादा टेंशन देले, नहीं तोरा तो फिर घर में रहना मुश्किल कऽ देबो। फिर अगर हम कुछ कह लेबो तो सोच ले, फिर बाद में नहीं कही हमरा ज्यादा टेंशन दे। खेल दाना नहीं हमरा पहुंचे दै है। घर नहीं जाना। खाइ छी आ दिन रात हमरा गड़गड़ कऽ दे है, खाना पीना कनिया, एना के नहि कोनो करू। चीज नहीं करी है। की कहतै टोला मोहल्ला के लोक जा झुलनी के केहन पुतोहु छै आ केहन बेटा सब छै, हरदम क्या क्या होइत रहै छै। हैं ये छोचिया, ये साउती, तू जे एना नीक नीक बात बजले आबै छै? हाँ, हमरा घर में ने एगो नीक साड़ी तू दै जाइ छै। कहियो एहन नुआ फटाम पहिरै छली? आँय, न भर हाथ गे कहियो ते रोटी एते खाइ बड़का शौक छौ एको लागल दिन तऽ बड़का लाश घर में जाके बियाह करते। कैला हमरा घर में बियाह रे करबै? भगिया, हमरा रे घर में बियाह रे केलक? भगिया। हमरा घर में बियाह रे केलक? मंगला, हमरा घर में कैला बियाह केलक? हट्ठा पट्ठा रे ये मौगी। तखन से हम तोरा कनिया कनिया कहै छौ कनिया आ तू कहै छौ। हमर जे छै से पद्मिनिया बनल जाइ छ। या हम बनबौ। साउस छी कि तू साउस छी हमर गे? या बनबौ, साउस छ, साउस जकाँ रह। आ बेसी बजमे अगर दुनू माय बेटा घर में त घिउ जकाँ टघरा देबौ। ठीक हो, तोरा हम- फाटा सुन ना। जकाँ चीर देबौ। तोरा हम ही काल छियौ ना, हम ही काल छियौ ना। रे तू तऽ तोरा काल काल छियौ छेबे ना। घर में। ठीक हो, तू ही सब घर में रह बाबू आ हम जाइ छियौ हम कतौ कटि जेबौ। रे सुन ने मंगला, छोड़ ना, हटा ना। डरबै छै, डरबै हमरा। आ एक आ छोट गो सब तोरा हम कते पोसलियो पाललियो आ तोरा हम अपना नजर से नहीं दूर गेलियो, तू कत्ता के सुन ना, परदेश जे जेबही? औरत स्थिति के हालात के नहीं देख सके, मजबूरी नहीं समझ सके, ओकरा हम रख के, ओकरा तर हम रख के हम की करू? रे तोरा हमरा बेमारी खाना होइ पीना छौ। सब अथी कऽ देल है। लक्का पकड़ हम ले, समझाबै तोरा छै। ठीक एक बार हमरा समझाबै के तोरा मौका कथी दे। के परब बाबू हुआ? छोड़। ई अपन दोसर से कॉल त हम चल जाब दुनिया से अपन दोसर से। एक बेर हमरा समझाबै के मौका दे। बौआ हम छोड़, ई कल मुही के मुंह देखब, एकर मुंह देखब। नहीं। दिन रात सुति उठ के हमरा गारि दैत रहे, माय बहिन के, माय दादी के हर हमेशा गारि दैत रहै है। पुरखा के हाँ? गारि देबौ। दिन रात बुझी हमरा अथी कर देना। हम तोर मियां छियौ ने, हाँ, एक बेर हमर बात मान। एतऽ ठाढ़ रह। नहीं जा- ठाढ़ रह ने, रुक ने छोड़। बौआ। जो ना मर जाइहे कतौ, जा निकाम मारै है। आइए, अहाँके दिमाग खराब यऽ। आज हमर बेटा भाई के गेलै ना, की करतै की नहि करतै, आ तब कहै छै जे जो नहि मर गेला। ला शर्म नहि होइए? कतऽ सब केकरा पर दाहो रानी बनबै? अहाँ निकाम से हम की करबै? धो धो कऽ चटबै जी। आज जे कुछो हेतै तऽ मौगिया तोरा हम टन्नट मचा देबो आ मूड़ी पकड़ि कऽ वही मे खाइन देबो। आँय, केहन जे छै से कतऽ गेल कतऽ नहि गेल हमर बेटा, हम जाइ छी खोजै लए। बेटे संगे तू मर जी, हम जाओ। अगर की बाजलक मोर जेबे, मोर जेबे करतै। कतऽ जे छै से भरि भरि थारी के केकर कमायल खाइ छौ? कथी या नून रोटी घर में खायब? आँय, भरि गाय नीक नुआ नहि जुड़ैया। केहन हरा संग खा के दाली तर के बेटी हमरा घर चलि आयल। तर के बेटी। ने हमरा खायल ओन पचा दैया, ने हमरा बेटा के पचा दैया ई मौगिया हरा संखनी। ओइ मर्दावा के परका के छोड़ देलकै, घर में रखैत रखैत सुकुमार बना के छोड़ देलकै। सुकुमार दुख तऽ हमरा नहि होइ छै। आइ कुछ होतै तऽ आइ आबै छौ मौगिया, आइ नहि तोरा हम सत उनका पुरखा से भेंट कऽ देलियौ तऽ फेर देखियौ तोरा हम तोड़ि देबौ। बढ़िआँ से आबै छी। हरदम जब देख तक दुनू माय बेटा खाली मोड़ा पर रहत। आ उपाय तऽ छै ने भिख मंगा, भिख मंगनिया के कोनो चीज दै के देखै छियै। ओहि बगल वाली के ओढ़ैत पहिनैत सब चीज रंग के खाइत पियैत हमरा छछना फाटैत रहैया, आ तब ई भिख मंगा भिख मंगिया हमरा मारैत रहै छै। जोन भारे दुनू मरिया जरिया। घरमे हमरा रहनाइए सबसे बड़का अथी, सबसे बढ़िआँ दुनिया से चलिए जाब सेहेमे ठीक। हम जी के हम की करब जब जिंदोमे हमरा एहने गंजन है, तऽ हम जी के की करब? भगवान, कैला हमरा गरीब घरमे जन्म देला? हाँ, गरीब घरमे जन्म देला तऽ हमरा रोजी रोटी लगैता ने। एक तऽ समय एहन चलि रहल है गरीबी भूखमरीके, आ ताहि पर तू हमरा सजा दऽ रहल छह। ना, आब हम दुनियामे नहि रहब। दिन रात ताना सुने सुने, गाली बात सुने सुने तऽ हमर कान पकि गेल। आब हम जी के की करब? हम दुनिया से चलि जायब। नहि जी, नहि जियब हम दुनिया से, हम नहीं जी। भगवान, हमरा बोला ला, हमरा बोला ला। अब हम जी के की करब? हम जी के की करब? नहि, हमरा तू माफ करिया मैं, हम जा रहल छियौ दुनिया से। हमरा तू माफ करिया मैं, तू केना तो को जिंदगी काटि ले। कतऽ गेलै से नहि जानि। मंगला रे, मंगला, एनी भाई कैले रे। मंगला बौआ रे, रे मंगला, कतऽ चलि गेलै हमर बेटा? ई मौगिया तऽ खायल आओर नहि पहुँचऽ दै छै। कतऽ गे माय, ई तऽ हमर बेटा छी। मंगला रे, तऽ गज पोटा निकलै छै लगै छै कछो जे पी लेलकै शायद गे माय गे माय ई तऽ केहने दिन महकै छै की भेलै की खा लेली रे बाबू रे रे मंगला गे माय गे अरे बा माँ गे माय ई तऽ जहर पी लेलकै हमर बेटा गे बौआ रे बौआ रे ई की कऽ लेली रे रे तोर माय केना रहतौ रे रे हमर बेटा गई कतऽ गेली गई हरा संगनी गई माय गई माय गई हमरा बेटा के खा गेलै गे रे बौआ उठ रे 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 बौआ बाप रे बाप रे उठ रे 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 केना तोहर माय रहतौ रे रे कते कष्ट से तोरा हमे पोस पाइल क हाय एते गो बनैलियौ आइ शादी विवाह भेलै तऽ ई मौगिया हरा संकनी खा गेलै गई कतऽ गेलै गई गई भिख मंगा के बेटी गई गई म्या गई म्या गई खा गेल हमरा बाबू के गई रे हमर बेटा रहे रे केना तोहर म्या रहतौ रे बेटा हम रे सरबन रे आहा रे बाबू रे बाबू रे की भेलै ये रे मोगी तोहरा बेटा के नहि छू सकै छै जो की भेलै ये की भेलै जो गे गे तोरा खातिर जे छै से हमर बेटा जहर पिलकै आ चलि गेलै दुनिया सँ गई नहि किछु मांगऽ। गई मौगी गे तू चाहै छले से भऽ गेलै गे गे तोरा तऽ 12 गो से मिलतौ आ हमर बेटा हरा गेलै एके गो बेटा रे हमरा कतऽ से बेटा भेटतै गई हम नहि जानलियै। गई घिनौनिया गई गई धोछिया गई गई हरा संकरी गई गई रावण खानदार के गई गई जोन के घिनौनिया बाबू रे बाबू यौ तो नहि रे अब के कहतै माय गे माय के कतऽ गेली गे खा ले गई माय यौ नहि किछु मांगऽ। के कहतै मैया मैया गे के हना अयलही हरा शंखने हमारा घर में हमरा बेटा के खा गेली गे अरे बाप रे जाहिमे समाज लोग कोई नहीं आबै छै हमरा बेटा के देख के जो गई घिनौनिया जो तोरा हम जना हमर बेटा गेलै दुनिया से तोरा नहीं छोड़बो तोरा मर को मर गए तो मर मर देबो गे मर देबो गे हाय हम बेटा के बदला तोरा से हम चुका लेबो गे हरा संकरी गए रे बाबू रे रे कना रहत तोर मिया रे रे बाबू रे बाबू गे घिनौनिया तू जो जो हमरा घर जो हमरा बेटा लग से जो के तू भग लगे फेर भग लगे रे बाबू रे रे उठ रे रे बेटा रे बाप रे बाप उठो ने गई के करा पर करा भी सोला हो सिंगारा बा गई घिनौनिया उठो ने गई एक रुपया कमा होइ छै तो ओहिमे सब बाल बच्चा मिल के गुजर काटै छै आ तू कोठा वाला घर के आ उ नौकरी वाला बर के तू जे छै से परतर करै छल हमरा घर में गई नहीं, गई हम खा गेलै हमरा बेटा के गई हरा संखनी गई हमरा तो सुनाओ नहीं मांगो कुछ तोरा से या उठू नहीं और नहीं लड़ाई करवा उठो ने बाबू रे उठो ने ओ राजा गई राजा राजा तू हमरा करे छ आँय? हमरा बेटा के तू राजा करे छ हरा संखनी जब हमर बेटे ने रहले त तोरा लग हम की करबो गई हरा संखनी भाग हमरा घर से हम अंतिम संस्कार अपना बेटा के हम अपने कहलब जना ही रोहित बेटा के एक नारी माय वो अपना बेटा के अंतिम संस्कार करे ला गोदी में लगा के गेलै तना हम बाबू के गोदी में उठा के श्मशान घाट लो जेबे गए तो भाग हमरा घर से भाग हमरा घर से गए और सौंसनी जो भाग बाबू के न बगल देखलिए अहाँ सब जे काम हम केलिए ओ अहाँ सब न करब, कियाकि आइ अगर हम नोने रोटीमे खुशी रहितियै तऽ हमर परिवार हमरा पास रहितै, लेकिन आइ अपना स्वार्थके खातिर, अपना फैशनके खातिर आइ हम पतिके मारलियै, गारि देलियै, लड़ाइ केलियै, जेकि हमर पति हमरा बेबस भऽ कऽ आत्महत्या करि लेलखिन। आब ऐसनो पड़ल लिपस्टिक की आब तऽ फुटलो चूड़ी हमरा नसीब नहि हेतै। आइ से हमर मांग सुना सुना भऽ गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर पति नमके रोटीमे अहाँ सबके खुश रखे तऽ ओएहमे खुश रहब। हमरा नहि तऽ बड़ा सपना न देखम जे कि नमको रोटी एक दिन नसीब न हुए।